नमस्कार, प्रणाम, गोर लगे छी। हम पुनः उपस्थित छी अपने लोकनि के बीच, राधे भाई। और अहाँ सभक आशीर्वाद जे राधे के भेटल छै, ओसँ हम निश्चित रूपसँ सदैव जाधरि साँस अइ एहि देहमे ताधरि अपने लोकनिके आभारी छी जे एकटा ढोलक बजाबऽ वलाके अहाँ सब एतेक स्नेह देलियै, उद्घोषक बनेलियै, उद्घोषक से अहाँ सब एकटा राइटरके श्रेणीमे स्थापित कऽ देलियै, राइटर से अहाँ सब कवि बना देलियै, कविसँ नहि जानी आब गायको बनबऽके प्रयासमे अहाँ सब लागल छियै। लेकिन हम जे छी, जेना छी, जतऽ छी, एकटा मात्र मैसेंजर ऑफ मैथिली छी, मिथिलाके दूत छी। और हमर प्रयास सदैत इएह रहैत अइ जे जँ मिथिलाके नून खेने छियै, हमरा खूनमे जँ रगमे हमरा मिथिलाके नून कनियो बसै छै, कनियो बहै छै, तऽ निश्चित मिथिला मैथिलीके लेल किछु काज करियै। हँ, आओर ई सदैत ध्यान रखबाक चाही। हमरा मंच पर बहुत डिमांड एकटा जोक्स के होइत रहै छै, बहुतो चैनल पर में डालल छै, हमर अपन चैनल पर में सेहो एहि तरह से नहीं भेटत। डॉक्टर साहब के दही बहुत पॉपुलर जोक्स हमर स्वयं अपन निर्माण कयल, अपन क्रिएशन है, अपन खोजल है, अपन बनायल है। और एकरा अहाँ सब एतेक स्नेह देलियै, हमरा उम्मीद लगैया जे यूट्यूब संसार में कम से कम तऽ 50 ठाम तऽ जरूर ई वीडियो हेतै, 50 हमर स्टेज शो के। लेकिन आइ हम अपना चैनल के माध्यम से, राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से अपने लोकनि के बीच ई जोक्स सुना रहल छी। हमरा गाम में एकटा छौड़ा के भेलै पेट खराब, आ पेट खराब जे भेलै तऽ ओ गेलै डॉक्टर साहब लगमे। डॉक्टर साहब कहलखिन जे रे तोरा जे छै से स्टूल टेस्ट हेतौ। आब ओ बेचारा स्टूल टेस्ट बाप जन्म में कहियो बुझने रहे तब न जे स्टूल की होइ छै। ओ तऽ स्टूल बुझै छलै लकड़ी वाला पकड़ के जो होइ छै तकरा स्टूल बुझै छलै। घर पर में आबि कऽ घरवाली के कहलकै जे ये डॉक्टर एना एना लिख देलक स्टूल टेस्ट। ओहो बेचारी पढ़ल लिखल नहि रहै, ओ की जाने गेलै जे स्टूल टेस्ट के मतलब की होइ छै। टोल में घुमि गेलै, बुढ़िया सबके पूछने घुरे। एकटा रहे लड़की, ओ पढ़ल लिखल रहे, कहलकै ये भौजी ये भैया के स्टूल टेस्ट मतलब पैखाना के जांच हेतनि। कहलकै आ से हेतनि। आ बुढ़िया सबके कहै जे ये काकी अब की करियनि, ये हिनका जाउत के एना एना भऽ गेलै, डॉक्टर एना एना लिख देलकै। बुढ़िया सब कहलकै ये दुल्हिन, ई डॉक्टरबा सबके ओहिना पाइ कमाइ के टैक्टिस होइ छै। बौआ के कहबै एकटा मटकुरी में पौर देतै आ डॉक्टर साहब के दऽ एतै। ओ बुझलकै जे कोनो विध होइत हेतै, टोटमा होइत हेतै। ओ ओहिना घोघ तन्ने चलि गेलै कुम्हारक आंगन। कुम्हारक आंगन जाकऽ एकटा छोट मटकुरी, जहन चौरचन में चढ़बै छियै, दही पौरै छी, तेहने मटकुरी इनार पर में आनि कऽ धो माजि कऽ घरवला के देलकै। कहलकै लिअ एहिमे पौर दियौ। घरवला ओ मटकुरी लऽ कऽ ओहिमे 2 बेर मटकुरीके हाउसफुल कऽ देलकै। घरवालीके आनि कऽ देलकै, कहलकै हैया लिअ। घरवाली कहलकै अहाँ बता भऽ गेलहुँ, हम की करबै कि डॉक्टरबाके देबै, ओ ने गिजतै तऽ एहिमे से बीमारी निकलत। लेकिन रुकू, उघारे मुँहे कोना लऽ जेबै मटकुरी? देखै छियै घरमे कोनो पुरान कपड़ा हेतै तऽ मुँह बान्हि दै छियै। ओ बेचारी पुरान कपड़ा तकलकै, पुरान कपड़ा घरमे कतहु नहि भेटलै। नया बियाह भेलै रहै, हाँइ हाँइ के ट्रंक खोललकै, ओहिमे से एकटा पीरा ब्लाउजके पीस निकालि कऽ ओहि मटकुरीके मुँह बान्हि देलकै। कल्पना करियौ, मोनमे सोचियौ, नवका मटकुरी बाहर से पनियाल आ ताहि पर ओ पीरा कपड़ा बान्हल, केहन लगैत हेतै? ई बेचारा अपन काँख तर में ओ मटकुरी लेलक, चद्दर ओढ़लक, विदा भेलै डॉक्टर साहब के क्लिनिक पर। क्लिनिक पर गेलै तऽ डॉक्टर साहब नहि रहथिन। ई कहलकै जे रौ डॉक्टर साहब के जा धरि इंतजार करबै ता धरि तऽ ई बसिया भऽ जेतै, हमर रिपोर्टे खराब भऽ जायत, एह गामे पर दऽ अबै छियै। ओ मटकुरी ओहिना लेने विदा भऽ गेलै गाम पर में। डॉक्टर नहीं रहे, मोखा धनेना के ठाढ़। उ जे देखलकै नवका मटकुरी बाहर से पनियाल, तै पर पीरा कपड़ा बान्हल, डॉक्टरनी मोने मोने सोचऽ लगलै कि बुझाइया छौड़ा के कोनो बड़का बीमारी छलैया, हमर घरवला के इलाज से ठीक भेलैया तऽ खुश भऽ कऽ दही पौर कऽ दऽ गेलियै। ओ कथी लए डॉक्टरनी देखबो करतै, ओहिना लऽ जाकऽ फ्रिजमे राखि देलकै। जखन नीक जकाँ जमि जेतै। डॉक्टर साहब एलखिन अन्हार मुन्हार साँझ के 8-9 बजे में, कहलखिन ये बड़ जोर भूख लागल ये, ये भोजन बनि गेल? डॉक्टर निकलकन अहाँके तऽ पेट में सब दिन एहिना अखन ढुकल या बाहर भीतर जाइ छी कुछ खा लेब से नहि होइया, सबटा पाइ बैंके में राखब। हौ बाबू, डॉक्टर साहब कहलखिन ये बड़ जोर भूख लागल या, मजाक नहि उड़ाउ, की बनेलहुँ? तऽ आइ शनि छलै खिचड़ी बनेलहुँ। कहे निकालि के राखू, हम हाथ पैर धोने अबै छी। जा धरि डॉक्टर साहब गेलखिन हाथ पैर धोअ के लेल, ता धरि डॉक्टरनी खिचड़ी निकालि थारी में सेट कऽ कऽ चम्मच लगा टेबुल पर में सेट। डॉक्टर साहब एलखिन, 2 बेर खिचड़ी कहलखिन ये सुनै छियै खिचड़ी के 4 यार दही पापड़ घी अचार, पापड़ देखै छी, घी देखै छी, अचार देखै छी, ये घर में दही नहीं है। डॉक्टरनी के धक द याद एलै, कहलकै ये ठीके लोग कहै छै मौगी जाइत बिसर घोर होइ छै। ये अहीं के कोनो रोगी के मोन ठीक भेल छलै, ओ खुश भऽ के जे दही दऽ गेलै पौर के, से तऽ ओहिना फ्रिज में राखल छै, आ धीरे धीरे खाउ, हम ओहि घर में से लेने अबै छी। हौ बाबू, डॉक्टरनी जा धरि एहि घर से ओहि घर गेलै दही के मटकुरी लाबऽ लेल, ई बिजली तऽ अपना बापो के नहि होइ छै, ई कटि गेलै। लाइट जे कटि गेलै तऽ डॉक्टरनी सोचलकै जा धरि बिजली के इंतजार करबै ता धरि तऽ डॉक्टर साहब खिचड़ी के खींच देथिन, अन्हारे में दऽ अबै छियनि। डॉक्टरनी के देखले रहै जे फ्रिज में कतऽ राखल छै, अन्हारे में गेलै, हाइ हाइ के फ्रिज के मुँह खोललकै, ओहिमे से मटकुरी निकालि कऽ पहुँच गेलै सीधे डॉक्टर साहब के टेबुल पर। हाँ आउ देखलकै नहि ताउ अन्हारे में कपड़ा नोचि कऽ फेकलकै, ओहिमे से 2 कटोरा निकालि कऽ डॉक्टर साहब के खिचड़ में। डॉक्टर साहब 2 बेर जे खिचड़ी के ये ये डॉक्टर ने कहलकै की भेल? कहलकै ये दही तऽ बड्ड कलायल बुझाइया ये। एतबे में बल बढ़ि गेलै, डॉक्टर साहब थारी दिस तकै छथि किया कतौ उजरा दही रहतै, सौंसे पीरे पियर। कहलखिन ये लोक के मुँह से सुनै छलियै जनानी के नाक नहि हेतै तऽ बिष्ठा खैतै, अहाँ खेलौं ने हमरा खुआ देलहुँ ये। तऽ बाबू डॉक्टर साहब के ओहि दिन के बाद अन्हार में कहियो बंदूको भिड़ा के देतनि तऽ ओहि दिन के बाद कहलखिन जे हम दही अन्हार में नहि खायब। अहूँ सब याद राखब, अन्हार में दही अमोठ 2टा चीज नहीं खाय, नहीं तऽ पता नहीं कहीं ओहि के बदला में राधे राधे।